हमर परिचय दऽ कऽ तकर बाद किछु कहियौ। आओ भैया, आओ, इएह हम चाहिए। तऽ ढोलक सर कहल जाय, अपने केहन फील भऽ रहल अछि? बड्ड नीक गेने छै। आब नेपाली बाजू कि मैथिली बाजू, बड्ड नीक Thank you गेने so छै। much, दाजु। हिमेश आ मणि दाजु, अपने पछाडि पड़ि गेलहुँ कियाक? कहलियै ब्लॉग खतम हो गेलै। एकरा जतेक कही ततेक कमे है, तऽ बाजै कोनो फायदा नहि है। खतरा। चैनल सब्सक्राइब करबै, मिथिला सीरीज चैनल। कोन channel? Mithila series channel. Okay, so hey guys, आजको यो हाम्रो भ्लग, हाम्रो म्युजिक भिडियोको सुट, हाम्रो सेटअप सबै रेडी छ। अब केही बेरमै हाम्रो सुट सुरु हुनेछ है, एकैछिनपछि। हाम्रो सेटअप हेर्न सक्नुहुन्छ। We have the first camera NX 200, second one is Nikon Z6 Mark II. This third one is most advanced and popular camera is Sony A7 III, and fourth one is this Canon 90D. Two of the gimbal and two tripods. And यो भिडियो भरेको क्यामेरा चाहिँ Canon 200D Mark II। हाम्रो सेटअप यहाँ हेर्न सक्नुहुन्छ। लाइट सेटअप छ, पोटा लाइट एन्ड अर्को सफ्ट बक्स। यहाँ हाम्रो म्याक, मिडी बाजा, किबोर्ड, our box, क्याजन होला master, here is our so नमस्ते सब गोटाके। एकदम। हम संजय कुशवाहा और ई हमरा सबके टीम। सब गोटा कतऽ कतऽ गेलियै? आबि अपना अपना इंस्ट्रूमेंट पर आबि जाओ, फोटो सेशन भऽ जाए। हमरा सबके फाइनली शूट कम्प्लीट भऽ चुकल अइ, झलक दिखला जाके रीमेक सॉन्ग। और एतेक टीम देखल जाओ, ई सेटअप सेटअप देखले हेबै अपने सब। आ मिथिला सीरीज यूट्यूब चैनल पर जल्दिए रिलीज हैत झलक दिखला जाके मैचअप, झलक दिखला जा आशिक बनाया के दुनू के। देख सकै छी अपने सब सेटअप। और हमरा सबके शूट भऽ चुकल छै। लगभग रातिके कते बाजि रहल छै? 2। लगभग 1:30 बाजि रहल छै। 1:30 बजे राति आइयो भऽ चुकल। हमरा सबके अक्सर राति करके शूटिंग होइ छै, से अपने देख सकै छी। एखन हमसब मिनाप मिथिला नाट्य कला परिषद जनकपुर धामके हॉलमे छी आ हमरा सबके टीम पूरा शूट कऽ कऽ एखन सब थाकि चुकल छै। आब कनि फोटो सेशन कऽ लै छी, तकर बाद हमसब निकलब आब। तऽ आशा रखै छी अपने सबके जरूर नीक लागत। हमसब जल्दिए अपने सबके समक्ष लाइव ई गीत ओ म्यूजिकल टीमके साथ जनकपुरमे शायद पहिल बेर भऽ रहल छै ई चीज की? एकदम पहिल बेर, 100%। साथी सबसँ किछु, साथी सब किछु कहऽ चाहै छथिन तऽ हुनका सब पर कैमरा देल जाय। आ सागर, तऽ किछु कहऽ चाहै छी सर? अपने? नमस्ते और जनकपुरेमे हमर परिचय दऽ कऽ तकर बाद किछु कहियौ। ओके, हमर नाम सागर अछि और हमसब पहिल बेर हमसब टीम मिलकर एकटा कवर सॉन्ग हमसब केलिए, जेकर गिटार क्लास धऽ देलियै। हिंदी सॉन्ग छै और बहुत जल्द अहाँ सबके बीचमे आबि रहल है और अहाँ सब एहि गीतके बहुत प्यार और सपोर्ट करबै से हमरा आशा है। धन्यवाद। ब्रो, अहाँ कुछो कहबै? अंशु जी, झा हमर जी। नाम अंशु झा भेल, हम गिटार बजबै छी। आ अपने सबसँ आशा रखै छी अपने सब ई गीतके पसन्द करबै। बहुत थाकि गेल छै अभी, कभी देखते 2 घंटा। बस तत्र मेकिंग मेकिंग ब्लॉग बनि रहल छै। किछु कहऽ चाहबै अपने? एना एना धीरे पर कैमरा फोकस कयल जाय। धीरे, अहाँ की कहऽ चाहबै? वीडियो के लाइक कऽ देबै आ बेसी से बेसी शेयर कऽ देबै। आ चैनल सब्सक्राइब करबै, मिथिला सीरीज चैनल। कोन channel? Mithila series channel. Okay. Himesh. हाम्रो सिङ्गर ज्यू यो उहाँ हुनै हुन्छ। मिस्टर हिमेश हिम। हेलो एभ्रिवान, चाँडै हाम्रो गीत आउँछ र सबै टिमले हामीले धेरै मेहनत गरे र आज एकदमै ह्याप्पी छु, फाइनल्ली कम्प्लिट भयो। सो चाँडै आउँछ है हाम्रो जनकपुरमा। ओके, ऑडियो एटलीस्ट एक वर्ष बेसी भऽ गेलै, एटलीस्ट 1.5 वर्ष 2 वर्ष भऽ गेल हेतै। I think 1.5 वर्ष भेल हेतै। यस यस यस, रिकॉर्डिंग का मतलब हमरा सबके बनबऽ कालमे 5 दिन लगलै। सहीमे 5 दिन लागल छै म्यूजिक करऽमे। तकर बाद रिकॉर्ड रिकॉर्डमे हमरा सबके सेहो समय लगलै, जबकि ई बनल गीत छै, हमरा सबके कवर मैशअप है। आ जस बड्ड नीक गेने छै। आब नेपाली बाजू कि मैथिली बाजू, बड्ड thank नीक you गेने सो छै। मच दाजु। हिमेश आ अहूँके बड़का हाथ है म्यूजिक बनाबऽमे। हमर काज छै, फर्ज छै। आ ओना हमरा सबके टीम देख रहल छी। ओना म्यूजिक अरेंजमेंट हमर अपने छै, प्रोडक्शन आ म्यूजिक सेहो नीक लागत। I think musically ई गीत छै तऽ म्यूजिकली नीक लागत। आब ताहि दुआरे हमसब ओतेक तामझामके साथ शूट केलहुँ हेँ। आ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद देबै चाहब। आब एना संत सरंगी तबला पर। सर की कहऽ चाहबै अपने? हमर फर्स्ट वीडियो शूट भऽ रहल है, ओहिके लागि अहाँ सब एहि चैनलके बढ़िआँसँ सब्सक्राइब कऽ देबै, प्लसमे अपन अपन साथीके शेयर सेहो करब। एकदम 100%। मणि दाजु, अपने पछाडि पड़ि गेलहुँ कियाक? एहि गीतमे विशेष भूमिका निर्वाह करेवाला व्यक्तित्व मिस्टर मनीष मिश्रा ज्यू, हजुर आफ्नो दुई शब्द प्लिज राखिदिनु होला। क्यामेरा रेकर्ड अन छ। कहलियै ब्लॉग खत्म हो गेलै। नहि दाजु, रियालिटी नहि कहियौ न। देखियौ, कोइ भी काम सफल करऽके लेल बहुत मेहनत लगै छै नहि? अहूमे बहुत ऑब्वियसली बहुत मेहनत लागल छै। देख रहल छी, पूरा टीमके मेहनत लागल छै। एकेटा हम अपने या इम्हरके नहि, पूरा टीमेके जते देख रहल छी एखन, सब टीमके मेम्बरके बहुत मेहनत लागल छै। आओर मेहनतके मतलब सफलता तखने होइ छै जखन मतलब ओहिपर जेना वीडियो बनेलियै, रीच पहुँचलै, शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, अपने सबके मन पड़तै, तब हमरा आरके मतलब सन्तुष्टि मिलतै जे चलू ठीक छै, हमरा आरके काज दर्शक सब मन पर आबि रहल छै। आब ओहिसँ बेसी किछु कहब नहि, देख कऽ मतलब अपन प्रतिक्रिया देबै बस। धन्यवाद। अतः कहैत अपना आरके लिए एकर बाद आर्टिस्ट हमरा सबके ड्रम प्लेयर संताल जी, की कहऽ चाहबै अपने गीत के लऽ? गीत केहन लागल आ साथ साथ अपने के शूटिंग एक्सपीरियंस केहन? ओके, सबके नमस्ते। हम संतोष राउत और ई जे गीत है जे अपने सुनू और हमर एगो फर्स्ट एक्सपीरियंस है, कैलाकि कोनो भी गीतमे ड्रम सेटअप नहि बजेने छी और हम सब गोटे जनकपुरके लोकल छी और अहाँ सबसँ आग्रह करब कि अहाँ सब सुनू और भऽ सकै तऽ एहि गीतके प्रमोशन ताकि होय और हमरो सबके उत्साह मिले। लाइक और सब्सक्राइब करू। धन्यवाद, नमस्ते। तकर बाद हमरा सबके या इम्हर देख रहल छियै कैमरा सेटअप टीम, रोज सिनेमाटोग्राफर कही, डायरेक्टर सब कही, इधर हमरा सबके जते शब्द देबै तऽ कम पड़ि जेतै। ओते कम छै, कैलाकि तऽ सबसँ बड़का योगदान सबसे बड़का भूमिका निर्वाह केने वाला। हाँ, कैमरा अगाड़ीके आर्टिस्ट सबके अपने देखलहुँ, लेकिन कैमरा पछाड़ीके जे सबसँ बड़का भूमिका लगा एतेक राति तक मेहनत केलखिन हँ, एतेक सेटअपके साथ, ताम झामके साथ, ओ हमरा सबके सम्पूर्ण क्रेडिट जाइ छै नरेश सरके, तकर बाद मनीष सरके, तकर बाद एनआर सी सरके और साथ साथ जे अपनेके एखन हाथमे कैमरा पकड़ने छै अंकलेश, ओकरो। नैमिक सरके किछु सुनऽ चाहबै हम नैमिक सर। दाजु, केहन लागल सर अपनेके? सबसँ पहिले किछु अपन experience? introduction देल जाय और केहन एक्सपीरियंस? नहि, एक्सपीरियंस तऽ बहुते बढ़िआँ है। आब की कहू, है ने, बहुते बेस्ट भेलै जे भेलै से। आब अगाडि देखे लेब कथी होतै से, ताहिके बाद हम हँ आब एकरा जते कही तते कमे है, तऽ बाजि कोनो फायदा नहि है। खतरा। ल दाजु, अपने? बहुत नीक छै। सबगोटे मार्केटमे यूट्यूब पर हेतै, मिथिला सीरीज पर सबगोटे देख देबै, लाइक कऽ देबै, जते हो सके शेयर कऽ देबै। संजय जी बहुत मेहनत केने छथिन अरे। और हमरो सबसँ मेहनत करे लए करौलक। एकदम सही। सबके साथ सहयोग रहलै, ढेर सारा माया बहुत देबै। बड़का खुशीके बात छै। धन्यवाद। ओके सर, ल इन्डिङ गरिदिनु सर। हाँ, thank you all of you. एतबे कहऽ चाहब जे हमरा सबके जनकपुरमे पहिल एक्सपीरियंस है ई जे एतेक ताम झामके साथ, एहन म्यूजिकल परफॉर्मेंसके साथ हमसब एकटा वीडियो केलहुँ हेँ आ I think first Hindi song बनेलहुँ हेँ। ओहो हिन्दी तऽ ओरिजिनल मेक नहि छै, लेकिन रीमेक छै, झलक दिखला जा आशिक बनाया के। अपने सब सुनिए लेब आ सबगोटा देख देब से आशा करै छी। नीक लागे, खराब लागे, अपन प्रतिक्रिया अपन जरूर देब सबगोटा। सो धन्यवाद एखन। धन्यवाद sir. Okay, thank you, bye guys.